अखन हम राष्ट्रिय स्वतंत्र पार्टीके धनुषा के जे जाहिठाम हुनकर कार्यालय छै ओहिठाम उपस्थित छी। अखन देखबै तऽ हिनका सबके विभिन्न ठाममे अखन अधिवेशन भऽ रहल छै राष्ट्रिय स्वतंत्र पार्टीके। ओहिके क्रममे अखन विभिन्न ठाममे आपसमे जे छै से विवाद जे छै से अखन पूर्ण रूपसँ अखन हिनका सबके छिड़ चुकल छै। जाहि पार्टीके एकटा परिवर्तनके पार्टी मानल जाइ छलै, जे एकटा हुनका कहै छलै विधिके शासनके ई पार्टी छै, एकदम जाहिठाम जे भाषण होइ छलै, जाहिठाम हुनका सभापति जे बजै छलखिन रवि लामिछानेजी, ओहिठाम ई विधिके शासनके मान्यता हमसब दै छी, हरेक चीजसँ ओ अपन बात रखै छलखिन हँ। ओहि दुआरे आदमी सब एकटा कही परिवर्तनके जे छै से ई चुनाव छलै, ओहिके परिवर्तनके नया जे पार्टीके ओहिके नामे देल गेलै परिवर्तन, घण्टीसँ विशेष जे छै से परिवर्तन आदमीके मुँहमे छलै। लेकिन अखन देखबै तऽ एखन हुनका सबके आपसी द्वन्द्व, आपसी विवाद अखन विभिन्न ठाममे अखन देखल गेल छै। कतेक ठाम जे अखन नगर अधिवेशन होइ छै ओ जनकपुरो उप महानगरपालिकामे देखल गेल छै, ओ विभिन्न ठाममे अखन महोत्तरियोमे देखबै तऽ अखन अपनेमे जे छै से कपड़ फोड़ौल जे छै से भऽ चुकलै। जाहि तरीकासँ पहिले जे पुरान दलके देखल जाइ छलै विवाद, वएह विवाद अखन राष्ट्रिय स्वतंत्र पार्टीमे जे छै से अखन देखल गेल छै। एहिमे अखन बाहरीके नहि, अखन भीतरेके जे छै से हुनका सबके ई विवाद अछि। आखिरमे ई विवाद की अछि विशेष कऽ कऽ हमसब अखन जानकारी एहिठाम लेबऽके प्रयास करब। अपने सब देख सकै छी जे ई राष्ट्रिय स्वतंत्र पार्टीके एहिठाम जे छै से कार्यकर्ता नेता सबके उपस्थिति छनि। की बात छै, किया हिनका सबके जे छै से ई विवाद भेल छै, विशेष जानकारी हमसब हुनका सब सङ्गे लेबऽके प्रयास करब। की नाम छै अपनेके? मेरो नाम चाहिँ तारा दाहाल अधिकारी हो, गणेशमान चारनाथ नगरपालिका 7बाट म। अब यो राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीको चाहिँ भनौँ सदस्य लिएको छु मैले। अनि अहिले हाम्रो नगर अधिवेशनमा चाहिँ हजुरको दुईचोटि भयो हाम्रो नगर अधिवेशन। अब जस्तो सभापतिले 16 गते भनेर जस चिठी काटिसक्नु भएको थियो पहिला, पछि फेरि उहाँले क्यान्सल गरेर 17 गते भनेर 9 बजे चाहिँ फेरि चिठी गयो। अनि हामीहरूले चाहिँ त्यही अनुसारले 17 गते टेकिएर यतातिरकोले गरियो होइन, एउटा अधिवेशन भयो। 16 गते चाहिँ सभापति गएर एउटा अधिवेशन भयो र सभापति नगइकन 16 गते चाहिँ अब केन्द्रबाट जानुभयो, अनिखेर उपसभापति अनि त्यसपछि सचिव गएर चाहिँ 16 गते एउटा अधिवेशन भयो। अनि भन्नु दुईचोटि अधिवेशन भयो। अनि यो चाहिँ हामीले चाहिँ कुनलाई मान्यता दिने के गर्ने भन्ने कुरा माथि अब छलफल भएर सभापतिज्यूले चाहिँ 17 गतेलाई म आफै चाहिँ आएर गरेपछि 17 गते नै मान्ने हुन्छ भन्ने कुरा थियो। अब पछिबाट फेरि 16 गतेलाई मान्ने जस्तो छ, अब के हुन्छ भन्ने कुरा चाहिँ नि हामीले चाहिँ यो चाहिँ कसरी माथिबाट यो गर्नलाई चाहिँ मिलो भन्ने कुरा चाहिँ हामीले चाहिँ राम्रोसँग जानकारी पनि पाउन सकेको छैन कि, त्यही हो। अहिले तपाईँहरू चाहिँ यो कार्यालयमा चाहिँ अहिले तपाईँहरू तल्सा लगाउनु भएको छ, विरोध गर्नु चाहिँ बसिराख्नु भएको छ, तर तपाईँकै चाहिँ पार्टीले विधिको शासनको यो पार्टी हो, विधानको कुराहरू गर्ने चाहिँ पार्टी आज चाहिँ हरेक ठाउँमा किन यस्तो चाहिँ आफ्नै आफैमा चाहिँ द्वन्द्व भइरहेको छ नगर अधिवेशनको बेला? अब यो त्यो हजुरले सोधेको प्रश्न चाहिँ त्यो हामीलाई पनि त्यस्तै लागिराखेको छ क्या। एउटा हुन्छ नि हजुरले सोधिसो मलाई पनि किन यस्तो भइराखेको छ, किन चाहिँ एउटा हुन्छ नि एउटै परिवार हुन दिएको छैन नगरहरूमा होइन। त्यसपछि अब जिल्लामै भनौँ अब जिल्ला दिएको छ नगर हेर्नलाई भनेपछि अब जिल्लाले गर्नुपर्ने कुरा चाहिँ अब माथि केन्द्रले गरिरहेछ, लिड गरिरहेछ भनेदेखि जिल्ला किन राखेको र सभापतिको पनि सभापतिले गरेको अधिवेशन चाहिँ खारेज हुनुपर्ने किन हो भन्ने कुरा चाहिँ अब कहाँ गएर बुझ्नुपर्ने हो, के गरी बुझ्नुपर्ने हो, त्यो चाहिँ अझै राम्रोसँग क्लियर नभएको, अब किन यस्तो दुई गुट बनाइदिएको भन्ने कुरा चाहिँ त्यो लागेर चाहिँ यहाँसम्म आएर चाहिँ तालचा लगाएर त्यसको चाहिँ जस दिनुहुन्छ होला उहाँहरूले किन यस्तो भएको भन्ने कुरा चाहिँ त्यही सोध्नको लागि बुझ्न र त्यसलाई चाहिँ एउटै बनाउनको लागि यो दुईवटा पार्ट दुईवटा भयो नि त नगर अधिवेशन, यसलाई चाहिँ एउटै बनाएर चाहिँ जानुपर्ने चाहिँ हुनुपर्ने, किन पहिलाकोलाई सदर र पछिकोलाई चाहिँ यो क्यान्सल जस्तो चाहिँ हामीले देख्यौँ, त्यही भएर चाहिँ यसलाई चाहिँ फेरि हुनुपर्ने माथिबाट हुनु भएको भएदेखि एउटा होइन होइन त्यो चाहिँ किन गर्यो भन्ने कुरा चाहिँ त्यो प्रश्न चाहिँ हामीले लिएर आएको छौँ कि। हस्, धेरै धेरै धन्यवाद। हमरा सबके बीचमे सभापति छथि राकेश यादव, हुनका संगे हम सब बातचीत करब। अपने के स्वागत छै। धन्यवाद। अखन अपने सब एहिठाम आबि कऽ तालचा लगाबऽके कारण की छलै? अब लगभग हमरा सबके नगरपालिकामे 2 अधिवेशन भेलै, ओ अपनेके जानकारी नहि, तऽ ओ ओहि अनुसारसँ अधिवेशन 2 अधिवेशन भेल छै, तऽ ओ अलग अलग भेलै, गुट फुट भेलै। ओकरा समेट कऽ केना कऽ चलऽ पड़तै अगाडि, है ने? जेना अहाँके दूगो अधिवेशन भऽ गेलै, सब मतलब आधा एन्नी आधा ओन्नी, मतलब पार्टीमे टूट फूट अयलै। तऽ हमरा सबके कहनाम की छै कि दुनू अधिवेशनके समेट कऽ, नहि, दुनू पक्षके समेट कऽ एगो अधिवेशन फेनो कयल जाय, नया अधिवेशन कयल जाय, जाहिमे ओहिमे जे चुनहेतै ओकरा लऽ कऽ हमसब सभी कोइ मिल कऽ अगाडि बढ़ब। हँ, जाहि प्रकारसँ अखन देखल जाय तऽ विशेष दिन निर्वाचनके सेहो नहि भेलै। 21 गते फागुनके सम्पन्न कयल गेल छै। ओहिके बादमे जे छै से लगभग लगभग अहाँ सबके सरकार, बालेन सरकार बनला 2-2.5 महीना लगभग लगभग भऽ चुकल छै। लेकिन अखन नगर अधिवेशनके समयमे जाहि प्रकारसँ जे विवाद देखल गेलैए, तऽ पुरान दलमे आओर अहाँके पार्टीमे की फरक देखल देखाबऽ चाहली तऽ जनता सबके? सन्दर्भमे देखबै तऽ लगभग अब राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टीके निर्वाचन समिति जे सब करि रहल छै, ओ लगभग पार्टीमे उहे हो रहल छै। अब नया पार्टी अब आ अहू पार्टीमे अगर ओहने ऊपरसँ चल खेल करेतै, ऊपरसँ चल खेल करा कऽ विवाद एतै ओहिमे, तऽ फरक खासे हम अहाँ नहि छुटिया सकै छी। आ पब्लिकके नजरमे राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टी एगो एक्सपेक्टेशनके आधार बनि कऽ आयल छै, तऽ ओहिपर हमरा अहाँके उतरऽके। लेकिन एतऽ कथी होइ छै कि कोनो नियम सम्बद्ध कोनो चीज करा नहि रहल छै। नगर अधिवेशन हो रहल छै तऽ ओतऽ जकर जोर लागि रहल छै, ओ जोर लगा रहल छै कि पब्लिक केकरा समर्थन करै छै, केकरा पर जा रहल छै, यानी केकरा साथ दे रहल छै, के बढ़िआँ आदमी छै सेलेक्ट, तऽ ओ सब ने करतै कि ऊपरीके समिति सब अपन पैनल बनेतै, स्ट्रक्चर बनेतै, जकर ज्यादा जोर लगतै, जकर ज्यादा सोर्स लगतै, ओकरा रखतै। तऽ ओहि अनुसारसँ हमरा सबके कहनाम की है कि एकबद्धता भऽ कऽ केना कऽ चलतै, ओहि हिसाबसँ चलू। पार्टीके तोड़फोड़ नहि कराउ, नहि तऽ पुराना पार्टीमे आ नया पार्टीमे कोनो फरक नहि रहतै। जेना कऽ पुराना पार्टी सब ध्वस्त भेलै, ओनाहिते कऽ इहो पार्टी ध्वस्त हो सकै है। ओहि दुआरे मिल कऽ केना कऽ होतै, सभके समेट कऽ केना कऽ चलऽ पड़तै, पुराना पार्टीके प्रवृत्ति केना कऽ नहि अयतै, ओहि आधारमे अगाडि बढ़ऽ पड़तै। एकर दोषी किनका मानि रहल छी अहाँ सब? दोषी आब ऊपरीमे के चल खेल करि रहल है, ओ वास्तविक बात हमसब नहि बुझि सकले छी। फिर भी अब कुछ न कुछ ऊपरेसँ हो रहल छै। अब विपक्षी टीम अपन जोर लगा रहल छै अपना दिसनसँ, आ हमसब नियम सम्बद्ध जा जाइ चाहि रहल छी। आ हमरा सबके देखियौ, आब निर्वाचन समितिके संयोजके नहि देवेन्द्र यादव अपने आबि कऽ हमरा सबके अधिवेशन करा देलकै। अधिवेशन सम्पन्न भेलै, ओतऽसँ हमरा सभापति लगभग चुनि देलकै, फाइनल भऽ गेल छलै। ओ सब हमरा सबके पोर्टलमे नाम सेहो राखि देलकै। आ बादमे ऊपरी की चल खेल भेल, केना कऽ ऊपरी कथी वातावरण मिलेलक, ओ सब ओ मिला कऽ हमरा सबके हटा देलकै आ फेनो ओकरा सबके टीमके नाम राखि देलकै, पूरा 15 जनाके कमिटी। अब अहाँ सबके मांग की छै? कते दिन धरि अहाँ सब जे कार्यालय विरोध करबै, की छै? हमरा सबके मांग उहे है, दुनू पक्षके समेट कऽ चलू। आ अगर नहि समटा सकै छी, नया अधिवेशन करा दियौ। नया अधिवेशन करा कऽ जकरा पब्लिकके समर्थनमे या वोटिंगे कराबऽ पड़तै, ओहि अनुसारसँ कराउ। आ जकरामे समर्थन जुटतै, ओहि अनुसारसँ कमिटी बनायल जेतै, ओहि अनुसारसँ अगाडि बढ़ल जेतै। आब ई रहि गेलै एहि लऽ कऽ धरनाके बात, तऽ अभी जब तक हमरा सबके बात नहि सुनेतै, तब तक हमसब निरन्तर अभी धरनेमे रहब। तहिना हमसब आओर एक व्यक्तिसँ बात करब। अपनेके नाम की भेलै? हमर नाम राम इकबाल शर्मा। राष्ट्रवादीमे की छियै? हमर राष्ट्रपाके एगो सदस्य छी। विवाद भऽ रहल छै, कतेक अहाँ सबके विवाद छै? एक ठाम नहि, विभिन्न ठाममे ई समस्या देखल गेल छै। आखिर अहाँ सबके जे ई विवाद अखन भऽ रहल छै, से एहिमे केहन अहाँ सब जनता सबके केहन अनुभूति करबा रहल छै? की एहिसँ जे छै प्रभाव पड़तै? ई अपनेके विवाद जे भऽ रहल छै, अपनेके ई किछु व्यक्ति सब करबा रहल छै, जेनाकि धनुषा जिलाके उपसभापति नरेन्द्र कार्की भेलै, जिला सचिव रमेश पहाड़ी भेलै, ताहिके बाद गणेशमान चारनाथ नगरपालिकाके निर्वाचनके संयोजक प्रमिला सिंह। ई सब एकलौटी रूपसँ है कि नहि कि हमरा सबके आदमी मात्रे या छनौट होइ, ताहि भावनासँ ई सब अगाडि बढ़ल छै आओर सबके अपनेके पेल कऽ ई सब एक एकटा अपन निर्णय मात्रे लागू होइके के से भावनामे ई सब चलल छै। जबकि अपनेके 16 गतेके जे तदर्थ समितिके सभापति प्रतीक नेपालजी रहै, तऽ ओ अपनेके 16 गतेके जे गणेशमान चारनाथ नगरपालिका चार खोलाके पुलके पछाडि ओ क्रेसर छै, ओहि जेके सूचना निकालने रहै। ओहि जेके सूचना निकाललाके बादमे जिल्ला कहलकै कि ताहिके बाद फेर दोसर सूचना निकाललकै ओ कि ओ तीन तल्लेमे करै, जेकि वीरेन्द्र बाजारसँ अपनेके 10 किलोमीटर पहाड़मे पड़ै छै ओ आर्मी बैरक, ओतऽ लऽ गेलै ताकि ओहि हमरा सबके बाहुल्य रहै। आओर रहि गेलै 5-6 गो वार्डके जानकारियो नहि करबेलकै, ओसब 4-5 गो वार्ड मिलकऽ 3-4 गो वार्ड मिलकऽ लगभग अधिवेशन एकलूटी रूपसँ करऽ खोजलकै। फिर भी हमसब जिला परिपत्र कऽ देने रहै 17 गतेके अधिवेशन करऽके लागि। तऽ हम प्रमिला जीके सुबह 8 बजे फोन केलिए, मैडम एना एना है कि नगरके एगो परिपत्र है या जिलाके एगो परिपत्र है, किनका मानल जेतै आधिकारिक? तऽ ओ कहलकै नहि जिलाके एक तह ऊपरके तऽ मानैके पड़तै। तऽ हमसब कहलिए हमसब नहि आउ, तऽ हँ नहि हेतै। लेकिन फिर भी हमसब 11 बजे फेर सुनै छी कि ईसब अधिवेशन कऽ रहल छै। तऽ किछु युवा सब हमसब बात राखैके लागि कि गुट उपगुट नहि होइ, हमसब अनुरोध केलिए कि अपने सब 17 गतेके जे अगर पारदर्शी रूपसँ भऽ जाइ छै वृन्दे बाजारमे तऽ कोन जरूरी छै आइ करैके, है कि नहि? सबके समेट कऽ पार्टीके बचाबऽके हेतु सबके एक बद्ध भऽ कऽ अधिवेशन कराउ। लेकिन ओसब हमरा सबके बातके नहि मानि कऽ हमरा सबके साथी ऊपर हाथ पात कूटपीट समेत दादागिरी हिसाबसँ करबेलकै। ताहिके बाद हमसब कहलिए पार्टिएके हइ, आब हमहूँ सब झगड़ा करू ओ बात उपयुक्त नहि हेतै। तऽ हमसब ओतेक चीज सहि कऽ फिरता भेली। फिरता भेलाके बादमे जिला सभापति जोड़े समन्वय केली। जिला सभापति जी कहलकै कि अपने सबके आधिकारिक निर्णय 17 गतेके छै, अब हम अधिवेशन करबेबै, अहाँ सब करबाउ कहिके। तब ओ अपनेके जे जिला निर्वाचन आयोगके संयोजक रहै अपनेके देवचंद्र जी, उनका अध्यक्षतामे और जिला सभापतिके प्रमुख आतिथ्यमे हमरा सबके अधिवेशन भेलै, हमरा सबके बहुमत पुगलै। लेकिन ओहि बहुमतके कोनो कदर नहि छै और जे अल्पमतमे पड़ल सब छै, जे लुका कऽ चोरा कऽ भागि कऽ अधिवेशन केलकै, ओकरा सबके पक्षमे किछु नेता सब लागि कऽ ओकरा सबके आधिकारिकता दिअके बात करि रहल छै। ताहि दुआरे हमसब कहै छी ठीक है, एहि पक्ष ओ पक्ष केला हेतै, अगर हमरामे ताकत छै तऽ पुनः अधिवेशन कराउ और ओहि अधिवेशनमे जकरा पास समर्थन होतै ओ तऽ जीते लेतै। तऽ हमरा सबके तऽ फरक विचार नहि छै कि नहि, लेकिन हमरा सबके विचारके कोइ कदर नहि कऽ कऽ ओसब एकलौटी रूपसँ कुछ व्यक्ति सब कुछ व्यक्तिके चढ़ा कऽ उठा कऽ पटक कऽ के है कि नहि ई कार्य सब करबेने छै। अखन हिनका सब संगे बातचीत केलहुँ। ई सब अखन ताला जे छथिन से मारलखिन हेँ। अखन हिनका सबके आब विरोध जे छै से जारिए रहत हिनका सबके जब तक मांग पूरा नहि हैत। ओना देखल जाय तऽ अखन जे ई अवस्था हिनका सबके सृजना भेलैए, जाहि पार्टीसँ जनता एकदम एते मतलब आशावाद छलै जे 2 मतसँ दोबर जे छै से हिनका सबके वोट दऽ कऽ जितेलकै, लेकिन किछुए दिनमे जे अखन हिनका सबके अपनेमे भीतर कही तऽ गुटबंदी भेलाके कारणसँ ई पुरान दल सब ई प्रवृत्ति किछु दिनके बाद देखल गेलै जखन स्वार्थ बढ़लै तकर बाद। लेकिन अखन राष्ट्रीय स्वतंत्र पार्टीके देखू तऽ किछुए दिन सरकार बनना भेलैए आ एहिठाम जनता अखन तक किछु हुनकर विरोधो नहि केलखिन हँ, नहि जनता हुनकर अखन कहबै तऽ सुखके अनुभूति केलकै। लेकिन हुनका सबके पार्टिए भीतरमे अतेक अखन द्वन्द्व भऽ चुकल छै कि 1 गुट 2 गुट 3-3 गुट भऽ चुकल छै। कतहु अपना मन ढङ्गसँ जे छै से पार्टीके अथीके ऊपर जाकऽ जे छै से सब अधिवेशन करबै छथिन, कतहु जे छै से पार्टीके आदमी सब मान्य मान्यता दऽ कऽ जे छै से ओहिठाम अधिवेशन भऽ रहल छै। लेकिन हिनका सबके अखन अधिवेशनके क्रममे, नगर अधिवेशनके क्रममे एतेक अखन झगड़ा अछि तऽ जिला प्रदेश अखन ई सब होबऽके बाकी अछि। तऽ कम्तीमे अखन जे भारत भ्रमणके लेल जे गेल छथिन रवि लामिछाने जी, कम्तीमे हुनका तक ई बात जाय, कम्तीमे हुनकर पार्टी भीतरके जे छै अखनके जे ई विवाद विभिन्न ठाममे धनुषा मतरी अन्य ठाममे जे छै से अखन ई जे कहबै तऽ पूर्ण रूपसँ लहर लऽ चुकल छै। कतेक कार्यकर्ताके हुनका कहबै सदस्य सबके कपार फुटि सेहो गेल छै, हॉस्पिटलमे अखनो भरने छै। तऽ हिनका सबके जे छै कम्तीमे समस्या समाधान होइ, जाहि पार्टीसँ जनता बहुत ज्यादा अखन अपेक्षामे छै, ताहि दुआरे जनता जे वोट देने छथिन हुनका सबके कम्तीमे आशा जे छै से कम्तीमे पूरा होइन। आ पार्टी भीतरके हुनका सबके कम्तीमे जे ई अवस्था छै ओ अवस्था जल्दीसँ जे छै से कम्तीमे सॉर्ट आउट होइ। हमसब फेरसँ दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे करब। अखनके लेल विदा लेब, नमस्कार।